सब गोटे के नमस्कार करै छी। तेसर दिनका भऽ गेल, आब चारिम दिनका कथा कहि रहल छी। चारिम दिन अहाँके कथा अछि सतीक कथा। ईश्वर सृष्टिक रचनाक करबाक इच्छासँ पहिने विष्णुक, तखन महादेव, अन्तमे ब्राह्मणक रूपमे अवतार लेलनि। ब्राह्मणके सृष्टि करबाक भार भेटल। तपस्या बलसँ ओ अपन शरीरसँ देवता या ऋषि मुनि मुँहसँ शतरूपा नामक स्त्री सहित स्वभूप मनु, दहिना आँखिसँ यत्री, कानसँ मरीच या दहिना पाँजरसँ दक्ष प्रतापीक जन्म देलनि। आब ब्राह्मणक संतानो सब सृष्टि करऽ लगला। मरीचक बेटा कश्यप भेला या अत्रिक पुत्र चंद्रमा। मनु के 2 बेटा प्रियव्रत या उत्पातन, 3 बेटी आकृति, देवहूति या प्रस्तुति भेलनि। प्रस्तुतिक विवाह दक्ष प्रतापसँ भेल, ताहिसँ 60 कन्याक जन्म भेल। ओहिमे 8 कन्याक विवाह धर्मसँ भेल, 11 के रुद्रसँ, 13 काश्यपसँ, 27 के चंद्रमासँ या एगो के सती नामक कन्याक विवाह महादेवसँ भेलनि। चंद्रमा अपन स्त्री सबके रोहिणी के सबसँ बेसी मानैत छलखिन, तेँ बाँकी 26 बहिन के हुनकर बहुत डाह होइत छलनि। ओ सब अपन पिता दक्ष के एकर उलहन देलखिन। दक्ष आसन जमाय चंद्रमा के बुझेबाक चेष्टा केलनि, किन्तु ओ निष्फल भेला। दक्ष क्रोधसँ हुनका श्राप दऽ देलखिन, अहाँके 10 रोग भए जायत या सम्पूर्ण शरीर गलि जायत। चंद्रमाक शरीर दिनो दिन गलऽ लागल। ओ देवता सभक गुहारि लगौलनि, किन्तु कियो हुनकर रक्षा नहि केलकनि। अंतमे ओ अपन साढ़ू महादेव शरणमे गेला। ताबत चंद्रमा देह बहुत गलि गेल छलनि, किन्तु किछुए बचल छलनि। महादेव हुनका अपन कपार पर चढ़ा लेलनि। हुनकर देह गलनाइ बंद भऽ गेल। तखन दक्ष के एकर पता लगलनि, तैयो दौड़ल महादेव लग गेलाह आ हुनका चंद्रमा अपन माथ परसँ उतारि देबाक लेल कहलनि। महादेव ई बात अस्वीकार कय देलनि। ओ अपन शरणागतक तिरस्कार नहि कय सकैत छथि। दक्ष प्रतापी तहिएसँ अपन जमाय महादेवसँ असौजन दक्ष प्रजापति तहिएसँ अपन जमाय महादेवसँ असौजन कऽ लेलनि। दक्ष अपन तामस के देखबै लेल एक पैघ यज्ञक आयोजन केलनि। ओहिमे सब देवता मुनि के नोत हकार देलनि, किन्तु महादेव के छोड़ि देलनि। यज्ञ आरम्भ भेला। लोक सब देखबाक लेल उम्हर जाय लागल। देवतागण अपन विमानसँ चललाह। सबके अपन नैहर दिस जाइत देख सती महादेवसँ ओकर कारण पुछलनि। सती जखन बुझलनि जे हुनके नैहरमे एतेक पैघ यज्ञ भऽ रहल अछि, तैयो महादेवसँ बिना नोते ओतऽ जाय लेल जिद ठानि देलनि। अंतमे महादेव हुनका अपन सेवक वीरभद्र संग नैहर पठा देलनि। सती जखन अपन पिताक यज्ञ स्थल पर पहुँचली, कियो हुनका बैसऽ तक नहि कहलकनि। सब हिनका दिस ताकि ताकि कनफुसकी करऽ लगलनि। अंतमे जखन सती सब देखैत देखैत या महादेवक निंदा सुनैत सुनैत असह्य भऽ गेलनि, तखन सती धधकैत यज्ञ कुंड मे कूदि आत्मदाह कय लेलनि। स्वाभाविक छल जे हुनकर संग वीरभद्र ओतय भारी उत्पात मचबय लागल। दक्षक गर्दन काटि देलक, यज्ञ मंडल केँ तहस-नहस क देलक, देवता मुनिगण केँ मारि-काटि भगौलक। महादेव केँ जखन पता लागल त ओहो ओतय पहुँचि गेलाह। हुनका क्रोध देखि देवता सब कल जोड़िकय क्षमाप्रार्थी भेलाह। ओ सब कहलनि जे अहाँ केँ अपमानित करबाक दक्ष दंड पाबि गेलाह। आब यदि यज्ञ सम्पन्न नहि होयत त ताहि हेतु संसारक अरिष्ट भ जायत या बिना यजमानक जीने यज्ञ कोना होयत, तैं हेतु आब कहुना हुनका जियाउ। अंत मे औढरदानी महादेव पसीज गेलाह या दक्ष के बान्हल बकरीक मूड़ी काटि दक्षक धड़ पर बैसा देलनि। ओ पूर्ण जीवित भ बो-बो करय लगलाह। महादेव केँ हुनका नव बोली बड़ प्रिय लागल। तहिये सँ लोक महादेवक पूजा अंत मे बो-बो करैत छथि। दक्षक यज्ञ समाप्त भेल, किन्तु महादेव बताह भ गेलाह। ओ सतीक शव केँ अपन कान्ह पर नेने जतय-ततय बौआय लगलाह। विष्णु भगवान केँ ई स्थिति जखन नहि सहल भेलनि तखन ओ अपन चक्र सँ सतीक शव केँ काटि-काटि खसबय लगलाह। सतीक अंग सब जतय-जतय भूमि पर खसल से सब सिद्धपीठ भ गेल। विष्णु महादेव केँ परामर्श देलनि जे ओ कठिन तपस्या करथु, सती जखन पूर्ण जन्म लेती तखन ओ हुनका प्राप्त भ जेथिन। महादेव तखन कैलाश छोड़ि हिमालय घनघोर जंगल मे जाय तपस्या लीन भ गेलाह। पतिव्रताक कथा अछि। एकटा राजा के दू कन्या छलखिन, पहिल कुमरव्रता आ दोसर पतिव्रता। कुमरव्रता अर्थ जे भरि जीवन कुमारिये रही आ पतिव्रता अर्थ जे अपन पति केँ स्वयं बुझथि तथा जीवन भरि हुनके सेवा मे लीन रहथि, पतिक अनुसार सब कार्य करथि। राजा पतिव्रताक विवाह एक राजकुमार सँ कराय हुनका सासुर पठाय देलनि। कुमरव्रताक नंदन वन मे एक कुटी बनाय हुनका रहबाक व्यवस्था क देलनि। एक दिन एक सिद्ध जोगी ओहि वन देने जाइत छलाह। एक कौआ हुनका माथ पर चटक क देलकनि। योगी क्रोध सँ कौआ केँ श्राप द देलनि। कौआ जरि क भस्म भ गेल। साधु भीख मंगैत-मंगैत पतिव्रता ओतय पहुँचलाह। पतिव्रता कहलनि, नंदन वन मे आगि लागि गेल छैक। ओहि वन मे हमर बहिनिक कुटी छनि। ओकरा बचा क आउ, ताबत हम तुलसी के बेढ़ दैत छी, तखन भीख देब। साधु हुनको डेरौलनि, हमरा जँ शीघ्र भिक्षा नहि देब त श्राप द देब। ताहि पर पतिव्रता कहलनि, हम कौआ नहि छी जे अहाँक श्राप सँ भस्म भ जायब। सुनि क साधु अवाक भ गेलाह जे ई स्त्री त हमरो सँ बेसी सिद्ध अछि। बाबा तुरंत नंदन वन गेलाह। ओतय ओ देखलनि जे समस्त वन मे आगि लागल छैक, खाली कुमरव्रताक कुटी पतिव्रता प्रभाव सँ बचल छैक। बाबा तखन कुमरव्रता सँ कहलखिन, अहाँ भरि जन्म कुमारि रहि क तपस्या केलहुँ, किन्तु अपन कुटी केँ नहि बचा सकलहुँ। अहाँक कुटी पतिव्रताक प्रभाव सँ बाँचल, तेँ ई सिद्ध भेल जे कुमरव्रता सँ पतिव्रता पैघ होइत अछि। ई सुनि कुमरव्रता निश्चय केलनि जे ओहो विवाह क पतिव्रता बनि जेतीह। भोर भेला पर जाहि पुरुषक दर्शन सबसँ पहिने हेतनि ताहिसँ विवाह कऽ लेती। भोर भेला पर हुनकर प्रथम नजर एक कुष्ठ रोगी पर, ओकर शरीर कुष्ठसँ गलल जाइत छलैक, तैयो ओ निश्चयानुसार ओ केलनि, अपन स्वामी बना लेलनि। ओकरा अपन आनि ओकर सेवा करऽ लगली। दिन राति स्वामीक सेवा करथि, किन्तु स्वामीक रोग बढ़ले जाइन। अन्तमे एक दिन हुनकर पति कहलनि जे आब हम बेसी दिन नहि जीब, तेँ हमरा तीर्थ करा दिअ। ओ अपन पतिकेँ ढाकीमे लऽ माथ पर उठाय विदा भेली। रास्तामे एकटा ऋषि सूली पर लटकल तपस्या करैत छलाह। पतिव्रता जखन अपन माथ पर सँ ढाकी उतारऽ लगली तऽ ऋषिके डाँड़मे चोट लागि गेलनि। हुनकर समस्त शरीर कनकनाय लगलनि। ऋषि हुनका श्राप दऽ देलखिन, जाहि स्वामी लए तूँ ऋषिकेँ एतेक कष्ट पहुँचेलें से स्वामी सूर्य उदयसँ पहिने मरि जेथुन। ई सुनि हुनका बहुत दुःख भेलनि आ ओ ओही ठाम बैसि कऽ भगवान सूर्यक व्रत करऽ लगली। ओ पहिनहुँ ततबा तपस्या केने छलीह जे हुनका विधवा होबऽ के असंभव छलनि। महात्माक श्राप सँ पति मरि तऽ गेलखिन, किन्तु सतीक तपस्याक प्रभाव सँ ओ फेर जीबि उठलखिन और हुनका शरीर पूर्ण स्वस्थ भऽ गेलनि। एहि तरहें सतीक कतेक महिमा देखल गेल अछि। तेँ हेतु सती, सीता, सावित्रीक, अनुसूया, बिहुला आदिक गुणगान एखनहुँ धरि होइत अछि। यदि कोनो स्त्री मन सँ अपन पतिक सेवा करैत छथि तेँ हुनका कोनो प्रकारक क्लेश नहि होइत अछि। ओ सती, सीता, सावित्री जकाँ अमर बनि जाइत छथि।